नमस्कार मिथिला, हम छी अक्षय। अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात नेगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबरिसँ, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। मिथिला प्रक्षेत्रक सीतामढ़ी जिला मां जानकीक जन्मभूमिक रूप में देश विदेश में प्रसिद्ध अछि। मां सीता की जन्मभूमि एक बेर फेर से देश में एकटा नव पहिचानक निर्माण केलक अछि। असल में सीतामढ़ी शिक्षाक क्षेत्र में बेहतरीन काज क भारत में शीर्ष स्तर पर आबि गेल अछि। नीति आयोगक अपन रिपोर्ट में एकर खुलासा केलक अछि। नीति आयोगक रिपोर्ट के बाद से जिला में शिक्षा क्षेत्र से जुड़ल लोक में अत्यंत प्रसन्नता देखल जा रहल अछि। हुनका सबके संतुष्टि छनि जो शिक्षा क्षेत्र में जे मेहनत आ ईमानदारी से काज कऽ रहल छथि ओकर फल भेट रहल अछि। नीति आयोगक गठन जनवरी 2015 में भेल छल। ई आयोग स्वास्थ्य, शिक्षा आ इंफ्रास्ट्रक्चर सहित अन्य क्षेत्रक उपलब्धिक समीक्षा कऽ हर महीना जिलावार आ राज्यवार रैंकिंग जारी करैत अछि। मईक रैंकिंग जुलाई में जारी भेल अछि। एहि रैंकिंग में शिक्षाक क्षेत्र में सीतामढ़ी जिला में पहिल स्थान प्राप्त केलक अछि। राष्ट्रीय स्तर पर पहिल बेर जिला के पहिल स्थान भेटल अछि। ई उपलब्धि जिलाक लेल गौरव के गप अछि। एहि उपलब्धि पर जिलाक शिक्षक लोकनि कहलनि जे ई सचमुच गौरवक क्षण अछि। नीति आयोगक रिपोर्ट शिक्षक सभक लेल प्रोत्साहित करबाक काज केलक अछि, जकर सकारात्मक परिणाम भविष्य में अवश्य देखल जा सकैए। नीति आयोग ट्वीट कऽ रैंकिंग जारी केलक अछि। ई रैंकिंग राष्ट्रीय स्तर पर जारी कयल गेल छै, जकरा में सीतामढ़ी के पहिल स्थान भेटल अछि। तो ओतहि दोसर स्थान मध्य प्रदेशक बड़वानी जिलाक भेटलैक अछि, जखन कि आसामक 3टा जिला तेसर सँ 5म स्थान धरि कब्जा जमाबऽ में सफल भेल अछि। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय सीतामढ़ी जिलाक एहि उपलब्धि पर सेहो खुशी व्यक्त केलनि अछि। नीति आयोग विभिन्न क्षेत्र में उपलब्धि के रैंकिंग जारी केलक अछि आ सबसँ खास बात ई छै जे सीतामढ़ी बिहारक एकमात्र जिला अछि जकरा एहि रैंकिंग में स्थान भेटलैक अछि। बिहारक आन कोनो जिला के कोनो क्षेत्रक रैंकिंग में दूर दूर धरि स्थान नहि भेटल अछि। एकरा एना सेहो कहल जा सकैए जे नीतीश सरकार भले विभिन्न क्षेत्र में विकासक दावा करैतो, मुदा सरकारक ई दावा नीति आयोग रैंकिंग रिपोर्ट के सोझा किछु नहि अछि। कृषि आ जल संसाधन में शीर्ष 5 जिला में बिहारक कोनो जिला नहि अछि। स्वास्थ्य आ अन्य क्षेत्र में सेहो बिहारक एकोटा जिला प्रथम 5 में अपन स्थान नहि बना सकल अछि। काल्हि फेर कोनो नव पॉजिटिव खबर के संग यह समय पर उपस्थित हैब। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा सँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।